जितिया पाबनि बड़ा महान, जितवाहन के कर गुणगान। जितिया पाबनि बड़ा महान, जितवाहन के कर गुणगान। हुआ जो मिथिला नगरिया भी भोर भेलै, पारन के भोर भेलै ना। हुआ जो मिथिला नगरिया भी भोर भेलै, पारन के भोर भेलै ना। के दाइ, के दाइ, आइ जितिया के पारन छै, ताहि दुआरे कहली गा सबेर सकाल भोर भोरे भोरे नहा कऽ आ मंदिर में पूजा पाठ कऽ अबै छी। आ ततेक भीड़ मंदिर में, सब जितिया वाली सब पूजा पाठ करे गेल छलै हँ। 2 दिनसँ सहल छी तऽ फक फक देह नहि करत। सोचलियै पूजा पाठ कऽ कऽ जाइ छी आब, आ खीराके आँकुरके नेबद देबै, हम नेबद देबै, तकर बाद पारन होतै। आओर लोक सब ओनाहितो पारन करि लै छै, लेकिन हम सोचलहुँ हँ कि की पारनमे पंडीजीके भोजन जे करायल जाय तऽ आओर सुन्दर लगतै। हँ, कुछ दान पुण्य कऽ कऽ तकर बाद हमर पाबनि सफल होत। तऽ सोचलियै अपन घरवलाके जाइ छी कहबै, पंडीजीके जाकऽ कहिएथिन गऽ। हँ, घरवला हमर ननैद दुनू गोटे अङ्गनेमे है। हम दाइके सिखा के एलियै कि दाइये, हम जाइ छी मन्दिर, कनि पूजा पाठ कऽ कऽ अबै छी, घरक काम काज खाना पीना अहाँ देख लेब, कियाकि हमरा देहमे तऽ हिम्मत नहि है। ओनाहितो जितिया वाली तऽ कुछो कटे नहि है, जब तक पारन नहि होइ है तब तक खरो नहि खोटे, तऽ केना साग सब्जी हम कटबै? ताहि दुआरे दाइके सारा बात कहि एलियै हन। आब जाइ छी, जल्दी जल्दी ओरियान करऽ पड़तै, कियाकि पंडीजीके भोजन जे करबेबै तऽ सुखले सुखले थोड़े ने भऽ जाइ है। चूड़ा रे, दही रे, अचार रे, सब कुछ ओरियाबऽ पड़तै। जाइ छी, देखै छी घरे की की केने छथिन, नहि केने छथिन। अरे चूल्ही जरा कऽ तरुआ कटै छी, जितिया के छै दिन। शादी कऽ कऽ श्या घर गेलै हमर बड़की बहिन। के हमरा ने जितिया करते आँख से लोर गिरैया, नानी गाँव में भोज हम खेलौं झर झर गायर बहैया। कि ओ एस के घोल पीबै कि केला के दम खेबै, कि ओ एस के घोल पीबै कि केला के दम खेबै। जितिया पाबनि के उपलक्ष्य में नानी गाँव में प्रोग्राम रहे गछने, आ से कमिटी के लोग सब तते ने हमरा खाना खुआ देलक से बुझियौ तखने से हमरा पेट झड़ी पकड़ लेलक, आ हर हर बुझियौ गारि बहि रहल हँ। लेकिन की करू, बौ हमर जितिया पबनी केने छलै का, आ आइ पारन है। अब जे हम नहीं बना सोना के बेचारी के देबै तऽ के देतै का? ओनाहि तऽ बेचारी सहल है तऽ लारू बातू भेल है, ताहि दुआरे कहलियै जे बेचारी के के बना सोना के खिएतै। धाँइ धाँइ या भात चढ़ा देलियै हन, या तरुआ कटै छियै। आ हमर जे बहिन है, बड़की बहिन तऽ बियाह कऽ के अपन ससुरारि गेलै, आ ई जे है छोटकी जे हमर है का, एहि धोतिया के तऽ बुझौ बियाहे नहि होइ है का। आ विवाह जे भेबो केलै तऽ सैके जे है छोड़ि छोड़ि देलकै, छोड़ि छोड़ि देलकै का। आ ओकरे कहने छलै हमर कनिया जे सब चीज कऽ धऽ कऽ रखब, खाना चढ़ा कऽ तरुआ काटि कऽ, आ से देखियौ कहाँ फिरार भऽ गेलै। हमर बौआ एतै तऽ हम की जवाब देबै, की जवाब देबै का? कुछ नहि हमरा फुरा जाय, एकरा खोजे पड़तै छौड़ीके। छौड़ी बड़ बदमाश भऽ गेलै, नाइनटा देखैमे लगै है लेकिन एकर चालि बहुत खराब भऽ गेलै हन। अखनी तरुआ कर छलियै तऽ मसाला पीतै ने, तरकारी कटतै ना। आँय या कहाँ गेला गे चुनमुनिया या छौड़ी? देखै छ इहो घरमे नहि का, इहो घरमे नहि है, कहाँ जाकऽ घुसिया गेलै से नहि जाय। बुझा अहाँ पार्क में चलि गेलियै, हमरा कखन लऽ जेबै से पहिले कहू। अरे टेंशन नहीं करू, लऽ आयब शाममे। बुझे तऽ अहाँ मतलब कि पूरा घुमि लेबै पार्क तकर बाद हमरा शाममे लऽ जेबै? ध्यान नहीं ने रहे है, काम परोजन पर ध्यान चलि जाए है। तऽ एहिके मतलब छै केकरो और अहाँ रखले छी ताहि दुआरे घुमबै लए गेल। जानी कहाँ गेलै हमर बहिन चुनमुनिया से नहि जाय गे। आब तोरी बुझै के छियै तऽ आइ हम माफ कऽ देलहुँ हन, लेकिन अगर गै? नहि माफ करब, साथे साथे ये लऽ के जायब। फोथिया की कहै छी तू? आँय हमर भाई जी की कहै छी? रखले फोन, छोड़ले फोन। ई फोन जे खरीद लेले हन का, हैं? दिन रात फोन के पीछा तू लगल छ गे। भैया। फथिया निबझानिया इनको शर्म विचार नहीं होले बेला दिया गे। आँय ओना के हमर बहु कहि गेलो जे घर अंगना के काम काज कऽ लेब, हम सहल छी पूजा पाठ कऽ कऽ आयब तऽ हमरा जे हैं खाना पीना सदा सकाल चाही, आ फेर अहाँ घुस गेल रहियै। चल चल भैया चल। बुझत बात करे में कथी मोबाइल लऽ घुसियाल रहै कोने में आ साइने में जाकर आय कखनी खाना बनतै कखनी तोर भौजी खेता। तऽ भैया, तऽ तू तऽ बनाबै छह ने? जे हम तऽ इमरजेंसी बना रहलियै, राइते प्रोग्राम से एलियै हन कऽ। आय आ कहलियै हम घरवाली केना भूखल रहत, ताहि दुआरे हम खा बनाबै लए बैठ गेलियै, आबि गेलियै। हाँ, बुझियौ। छै आ तरुआ कटा गेल। तरुआ सब काटि कऽ ओहने पड़ले है, तऽ कखन बनतै या? ओ तऽ हम चढ़ेलहुँ हन। अहाँ? भात के टोकरी हम चढ़ेलहुँ हन, तरुआ हम कटलहुँ हन, मसाला हम घोरि कऽ या तैयार केलहुँ हन। आ दाइ की करै छलै र? आ ई कहाँ दिन फिरार छै मोबाइल लऽ कऽ। बुझियौ। ओहि तत्थी काट में जाकऽ बतिया छै छाड़ा मर्दबा से। गे दैया। भैया, दैया, केना कथी केहन बोलै भऽ छह? गेलै? भैया, भौजी के नहि ने कहै। देखै कोना देखै के छी। कहलियै हम दाइ, हम सहल छी। केना गे छी के आइयो सठिया नहि ठनिया। केहन अहाँके बहिन भऽ गेल? ओना के कहि कऽ गेलियै कि दाइ, हम सहल छी, 2 साँझ के खाना पीना बना के रखब, लेकिन अहाँके बहिन कैला नहि हमर बात कोनो की सुनैया? कहै छी, जेनाहिते यहाँ तंग भेल छी अपना ननै से, तेनाहिते हम अपना बहिन से तंग भेल छी का। एकरा खन आय। भौजी। साग खोजल होया, खाली साग खोजल भौजी। होया। नहि, हम अहाँ बैठो अहाँ। यहाँ दुआरे को स्यागरा पर ठीक है। आय, सात गो स्याग खोल, सातो स्यागरा पर ठीक रही का। आ अखनी कोना आठमा के जोगार में लागल है से। सएह कहियौ ने, जिंदगी भर खाली सएह करत, एना सएह खाली करत, कोनो सएह पसंद नहि आबै। बहिन के एना बात। आब तोरा मोबाइल के छुई देबो हम सिलौटी पर धऽ कऽ। नहि, भैया, एना नहि। हाँ। यौ, सुनू ने कनी, एम्हर कहै छी? ओकरा बैठ दे चूल्हा लगमे। की कहै छी, कहू ओकरा। कहली कि हाय, तऽ बुझबे करै छी कि जितिया के पारन छै। हाँ हाँ तऽ हम सोचलियै कि सुखले सुखले पारन कर लो, कनि हम पंडीजी के भोजन करवा ली तऽ आओर नीक होइतै। जा आ ये ई कोना तीत वाला बात कऽ रहलियै हन का? आय। अरे। जितिया यहाँ केने छियै, पारन यहाँ करबै तऽ पंडीजी के में कोन काज है का? आय। अरे, पंडीजी के भोजन करवा के जे हम पारण करबै ने तऽ आओर नीक वाला बात होतै। ओना तऽ भी कोनो पाबनि तिहार करे तऽ कनि पंडीजी के खोया देलकै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? हाँ भौजी। सुनही गे दाइ। ठीके तऽ कहै भैया हौ। आँय? ई भौजी ठीके कहै छौ तोरा। ई वाला बात बढ़िया भेलै, कन पहिले पंडीजी के खिया देतै ना तऽ शुद्ध भऽ जेतै, तकर बाद भौजी खेतै। हाँ। से बात होइ है। खाना बनाओ, जाओ बनाओ खाना। ठीक छै। हाँ, तऽ चुनी लग बैठी तू। अहाँ जाओ आ पंडीजी के देखने या कोनो पंडीजी का पकड़ के लेना, हुनका भोजन भात करवा के हम आ फ्री भऽ जायब तब पारण करब। ठीक है। बुझला? ठीक है, ई कहै है तऽ हम जाइ छी, आइए पंडीजी के बजा कऽ लबै छियै का। आ भैया, सटका फेंक देना ने तऽ पंडीजी कहतै हमरा मारे ला एलै। हाँ। हाँ, ले ले डंटा, बात करै छै। मुगी हमरा भैया भोग। ये दाई। हाँ। जा बाल्टी में दोसर पानि लऽ के या। बाल्टी में? जाओ, पानि लऽ के या, हमरा होते नहि उठत अभी, जाओ अहाँ। अच्छा, ठीक छै तऽ। काम से भागल फिरे छी, लेकिन अहूँ इहो ने बुझलियै कि भौजाई हमर सहल है, कनि काम काज कर दियो, ओरिया पोरिया दिए, से तऽ होइ नहि है ना। भौजी, भैया बैठ गेलै ने, ताहि दुआरे हम कनि चलि गेलियै। चलि गेलियै ओने। हाँ। कोनो काम के नहि है, कोनो काम के नहि। लाउ, नहि आयत से के फोन तऽ नहि उठायब हम। लाउ, बुझो तऽ आइ पबनो तोर भऽ अपने से चूल्हा लगमे बैठू। गै माय गै, एक तऽ 2 साँझ के सहल हमरा हिम्मत ने कुछो करऽ के होइ है। आँय, दुनू भाई बहिन मिल कऽ हमरा पेड़ दे है। हे भगवान, गेलखिन हँ पंडीजी के बुलाबै लए। भगवान करे निके निके पंडीजी जल्दी से मिल जात आ ओ लऽ कऽ चलि अबथिन तऽ हम भोजन भात करबा कऽ फिर भऽ जा पारण करि लेब। चलू चलू जजमान, भोजन चाहिए ऐसा पेशलियो यो। चलू चलू जजमान, भोजन चाहिए ऐसा पेशलियो। नीचा में खायब नहीं, चाही कुर्सी टेबलियो। नीचा में खायब नहीं, चाही कुर्सी टेबलियो। यौ पंडीजी, ई की कोन बात अहाँ कऽ रहल छी का? आँय, हमरा सबके घरमे कुर्सी टेबुल कतऽ से एतै? आँय रे, बोरा छलै गहूँम वाला जे काल्हि खिना बोरा खाली केलियै हन, अहाँ बोरा बिछा देबै, तेहा पर अहाँ बैठ रहब। बात बात करै छी यहाँ हमरा ना? आँय यौ, हम आइरी गाड़ी पंडीजी छी, हम तऽ एकदम लग्जरी जिंदगी जियै छी। आँय, आ अहाँ की बुझै छियै? धोती कुर्ता पहिरने छियै, ओहि पर अहाँ बुझै छियै आइरी गाड़ी पंडीजी यार? बुझियौ, बोरा पर लग्जरी छियै। जिंदगी जियै वाला पंडीजी छियै। हाँ यौ, हमर फरमाइश जे सुनबै ने तऽ पैर के नीचा से जमीन घसकि जेत, समझलू कि नहि? आँय? आँय, फरमाइश में तऽ डिमांड बड़का बड़का कऽ रहल छी अहाँ। हाँ, सुन लिया और आगे। कल के जल नहीं पीबै छी, लग्जरी जिंदगी हम जीबै छी। सुनलियै कि नहि? यौ सरकार, कल के जल नहि पीबै तऽ कथी के पीबै? अरे, हमरा कल के तऽ पानी तेहन ठंडा है जे चारि बमुख चला दै छै ने, आ तकर बाद अहाँके लोटा भरि कऽ देब तऽ एकदम ठंडा ठंडा पानी रहत। ए, कल के जल पिए ला जाइ है कर? हैं? यौ सरकार, बिसलरी चाही, बिसलरी वो। बिसलरी? पूरा ठंडा। यौ, तऽ कल के जल किया नहि पियै छियै? कल के जल नहीं पीबै छी, लग्जरी जिंदगी हम जीबै छी। घी लागल फुलकी चाही उहो पूरा से कलियो। आहा घी लागल फुलकी चाही उहो पूरा से कलियो। नीचा में खायब नहीं चाही कुर्सी टेबलियो। नीचा में खायब नहीं चाही कुर्सी टेबलियो। यौ पंडीजी, कथी ला यहाँ जे तितम्ह वाला गप कर रहल छी का? आँय यो सरकार की यौ बता अहाँ कोनो बेमार लोग छी जे यहाँ के जे फुलकी बना बना के देब लरम लरम, ओहो घी मिला कऽ? आँय देखियौ। रे यहाँ तऽ जा रहलियनि जजमानी में, आ आइ हमरा कनिया के जितिया पबनी के पारण छै। आँय ताहिमे जेबै तऽ ओहिमे तऽ दही चूड़ा नीक बेजा सब चीज खाय लए भेटत। केहन बात बाजलहुँ अहाँ? आँय अरे दही चूड़ा तऽ हम खेबे नहि करै छी, अहाँ कहै छी दही चूड़ा खायब। आँय से किया पंडीजी, यौ। दही चूड़ा किया नहि खाइ छै? ओ तऽ अहाँके मुख्य भोजन वएह भेल। नहीं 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 यौ जजमान, की बताबू अहाँके, हाँ? डायबिटीज के हम पेशेंट छी, बुझलहुँ कि नहि? डायबिटीज के? हाँ। ओ। आ ओ नहि तो देखियौ चूड़ा में सूड़ा रहै छै, हम नहि चाहै छी कोनो जीव के पुचपुचा के खा ली, बुझलहुँ? ताहि दुआरे हमरा फुलकी यऽ एकदम घी लागल बढ़िआँ से दूगो से सेकबा देबै बढ़िआँ से, आ उएह हम खेब, बुझलहुँ? अच्छा ठीक है, अहाँ जहिना कहबै तहिना हम व्यवस्था कऽ देबै। अच्छा। हाँ। आ यौ हैं? कहलहुँ कि कनि हम कनि फ्रेश होइ लए चाहै छी। फ्रेश? फ्रेश होइ लए, हाँ। पंडीजी घरे पर चलू ने, ओतऽ पर फ्रेश भऽ लेब। हाँ, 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 हाँ। अरे ओतऽ के तऽ फ्रेश होइ लए जेबै? आँय, कनि मर मैदान कहिए कनि जायब यौ। मर मैदान करबै? हाँ हाँ। यौ पंडीजी, हम तऽ कहलियै अहाँ लहा सोना के पूरा पूजा पाठ कऽ के तैयार हेबै, आ घरो ने फिरलियै हन। यौ सरकार, बात एहन छै कि 18 गो जजमान के ओतऽ हम भोजन केलिए। ओ। आँय, तऽ उ कचरा पहिले क्लियर कऽ लेबै, तकर बाद ने दोसर हम फेर करबै। आँय। बुझियौ। ताहि दुआरे कनि हमरा एम्हरे कतौ। अच्छा ठीक है। एम्हरे कनि मोटा रखने रहब, बुझलहुँ? हम कनि एम्हरे देखै छियै, रुकि जाउ। लाउ ने तऽ लोटा रखै छियै पंडीजी। बाप रे बाप, बड़ झंझटिया पंडीजी छथुन कऽ। आँय कहलियै सबेर सकाल ओतऽ से जेतै, हमर कनिया जे जितिया पबनी के पारण केने है, सबेर सकाल खा लेतै के पारण टूटतै तऽ। आ से देखियौ, आँय धान खेतीमे झड़ा फिर लगलै पंडीजी, आब कखनी फिर कऽ एतै कखनी से नहि जाय, कुछ नहि पता लगै। आबि जा, फोन आबि गेलै। आँय हाँ हेलो, यौ कहाँ से बजै छियै जजमान यौ? की कहलियै? बेलना चक्रापुर से? अहाँ अच्छा श्राद्ध वाला बात करै छियै? कहिया के दिन है? हाँ यौ, हम तऽ कहै छी कि से यहाँ 28 तारीख के यहाँ श्राद्ध करवा लिया बाबू के। हाँ गौदान अहाँके 27 के करवा देब। हाँ हाँ पूजा कहिया रखबै पूजा? अच्छा अच्छा हाँ हाँ भऽ जेतै भऽ जेतै। केहन पंडीजी छथुन का? आँय 3 घंटा से दिशा फिर रहले हन, कहलियै सबेर सकाल जैते आ पान के भोजन कऽ लेथी, आ से देखियौ फेर आइ लेट भऽ गेलै। अपने कखन गेलखिन पंडीजी के बजाबऽ? कते लेट लगा देलखिन। कहता 2 साँझ के सहल छी, हमरा कुछो के हिम्मत नहीं होय है। सब पबनौतर होते पारण कर लेना, हम अखन तक ओहने बौआ रहल छी। ही मनसा 1 नंबर के गपेरी है, जहाँ जाही ओनिए सटा नमाद होले है। कखनी पंडित जी कला कहथिन, कखनी हुनका भोजन करेबे, कखन हम पारण करब, की करब नहीं करब। देखा तो केहन भऽ गेलै मनसा, कखन से आशा बाटी देखै छी, हाँ बैते तो बैते की हम करू, कुछ नहीं फुराय है। ई चुनमुनिया दाइ कहाँ गेलै? ई कोन घुसरी तऽ हरदम कोने कोने देखै छ, फेर नेंगना में छै। ये चुनमुनिया देखै छ, फिर अंगना से लापता छै। ये कहाँ जाकर कोन कोन में घुस जाइ छै मोबाइल लऽ कऽ, से कुछ कह के नहीं। ये चुनमुनिया दाइ ये, ये कहाँ छी? देखै छियै घर में छैहे नहि, कहाँ देखिए। ई लड़की तऽ और हमरा परेशान केने रहै हँ। तब तक अपना दुबे चढ़ा दै छियै। बुझा तऽ हे जितिया पाबनि बड्ड भारी, बड्ड भारी जितिया पाबनि। एगो एगो साउस ननैद रहै है जेकि कोनो पाबनि तिहारमे हाथ बटा देला, लेकिन हमर ननैद बड्ड बदमाश, एकोटा बात नहि सुनै, एकोटा बात नहि हमर सुनै है। की हम करू? आँय केकरा कहू कोन बात, हम केकरा कहू? अचरा पसारी हो बाबा अर्जी करै छी, अचरा पसारी हो बाबा अर्जी करै छी, पुत्र बतिला हम जितिया करै छी पुत्र बती ले हम जितिया करै छी पुत्र बती ले हम जितिया करै छी। जय हो जितवाहन बाबा, जय हो हे जितवाहन बाबा। जहिना हर कोई के अहाँ विनती स्वीकार करै छी, जहिना हर कोई के मनोकामना पूरा करै छी, तहिना हमरो मनोकामना पूरा कर। जितिया पाबनि तऽ करिए रहल छी, लेकिन फिर भी औलाद बिना ई जितिया पाबनि सुना सुना लागै छै। अगर हमरा गोदमे एगो संतान भऽ जीते तऽ जितिया पाबनि और हम नीके नीके खुशी खुशी करितऽ। हमरा एगो औलाद दिहा जितवाहन बाबा, एगो औलाद। हमर साह बेटाके कहियो बाल नहि बाका हो दिहा, कहियो नहि। चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया, हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही एहे चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ नीक लगैया, बड़ नीक लगैया, हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही। जा हैया हैया पंडित जी। हाँ हाँ। हैया हम अहे लगन जाइ छलहुँ। की काम ये? हमरा घर पर कनि चलू ना। अखन हमरा टाइम कहाँ ये? हैया तनिको देर के एको मिनट के लिए अहाँ टाइम निकालू ना। कहै छी कि हमर भौजी छै ना, हाँ। जे जितिया पाबनि जे छलै, हाँ। तऽ केने छलखिन, तऽ हुनका मन भेलै कि जे हम पंडित जी के खुआ के आ तकर बाद हम पारण करी, तऽ वएह दुआरे हम अहाँ लगन एलहुँ हन जे भेने तऽ मिल अखन हमरा के जगबै के कहने छै। पहिले हमरा आगन चलू ना। आ सुनू ना, हमर भैया गेलखिन बोलबै लए, अहाँ लग नहि गेल छलै? हमरा लग कहाँ गेल छलै? पता न मुखिया हुआ कतऽ चलि गेलै। बड़ी बेरा 1-2 घंटा भऽ गेलै। हमर भौजी भेजलकै जे पंडित जी के बोले ने, हुनका पहिले भोजन करेबै तऽ हम करबै। आ से देखियौ नहि पता छै। अच्छा चलू, हमरा भेट गेलै ने, चलू कनि। हमरा टाइम नहि आते, अहाँ जिद नहि करू। हे, पंडित जी, हे, हम गोर लागै छी अहाँके, कहलहुँ ने चलू ने। तऽ फेर दोसर के हम की जवाब देबै से कहू। अहाँ तुरंत तऽ औचका दिन में हमरा बहुते कहि रहल छै। चलि जायब, हाँ, चलि जायब। जजमान सब एते कनि- विचार करैत हेतै। देखियौ पहिले के गेट हमरे छै, तकर बाद दूसरा गेट होत तऽ कहीं जेबै ना, तऽ पहिले हमरा आंगन चलू। तऽ सब चीज व्यवस्था छै? हाँ, पूरा व्यवस्था छै, चलू चलू। ई नहि, हम बड्ड खाइ छियै। आ तऽ की भऽ जेतै यौ, एक डेगची के भात खेबै ना? भात खाइ लए हम जाइ छियै। अच्छा, चूड़ा दही। दही। अच्छा चलू। चीनी अचार हमरा चाही। सब कुछ व्यवस्था छै, चलू चलू। ई नहि सब बाद में एक कल छुट दऽ देबै से हम नहि आ यौ, दही जे छै ना, हाँ, हाँ। से बुझे तौला से 1 तौला पौरल छै। एक तम तऽ थै थै भऽ आ जेतै। चंगेरा में 1 चंगेरा छै चूड़ा। हाँ। आ जे डब्बा जे होइ छै ओहिमे 1 डब्बा छै कन चीनी आ एगो डब्बा में भरल छै अचार। चलू चलू। तब तऽ ठीक छै, तब चलू चलू। कोना के कहलियै कि दाइ ये जाउ अहाँ जल्दी से पंडित जी के बजाय नहीं या, लेकिन जेहने भाई तेहने बहिन। मनसा गेलै तऽ ओहो उम्र सटि गेलै, पंडित जी के बजबे गेलै हन तऽ आइ छोड़ियो जे गेलै हमर ननद सेहो उम्रे सटि गेलै। कह तऽ कखनी हम पारण करबै? तब वएह दालि केलहुँ, भात केलहुँ, तरुआ तरलहुँ, आ अखन तक कोइ नहि एलै हन। कखनी एतै गे? कखनी पंडित जी के हम खुएबै? कखन हम पारण करबै? कुछो नहि हमरा फुराइ ह, कुछो नहि। जे नहि करो मनसा, ई दू साँझ के सहल हमरा मारि देत, मारि देत ई। आँय कह तऽ कखनी की करबै हम? कखनी पारण हम करब? सब कुछ कऽ कऽ हम एतऽ बैठल छी आ से अखन तक नहि एलै हन। अयतै जे दुनू में से दुनू जे अयतै दुनू भाय बहिन तऽ तत नहि बात कहबै कि आधा के छोड़ा देबै हम। कहाँ गेलियै? या गेलै पंडीजी। लाइए लाइए जल्दी से लाइए, आसन ग्रहण कर। जल्दी लाउ। लोक नहि छियै अहाँ? कहू ने, लोक छियै कि नहि छियै? अखन गेलियै पंडीजी के बजबा। ये की भेल? हाँ की भेल? अरे क्या हुआ? टेबुल कुर्सी जल्दी लगाइए ना यहाँ। गेदाय गेदाय, हम की होते? यो पंडित जी के लऽ कऽ आबि गेलखिन आ चुनमुनियो दए गेलखिन पंडित जी के बजाबे। हैयौ ये की भेल? की भेल? कनि सुनू ना, हम कहै छी हाँ। कि अहाँ तऽ बहुत देर कर दिले पंडित जी के लऽ कऽ आबै में। अते देर को हम लोग करे है? हम कहली बुझा अहाँ लगली कतौ गप गप सड़क्का में, ताहि दुआरे हम चुनमुनिया दए के भेज देली कि पंडित जी के बजे नहीं आओ। बुझियौ अहूँ बता भऽ गेली हन। लेकिन हमरा अरे इलाका भरे पंडित जी हेबे नहीं करे तऽ चुमुनिया कतऽ से लऽ पंडित जी के बजा कऽ? आँय? से बात छै। अरे ई पंडित जी छथिन नामी गामी, ई कहाँ दुन लोक जे ऑनलाइन बुक कऽ ले हिनका, ऑनलाइन बुक कऽ लै छथिन। अरे से तो सही है। अरे जल्दी से ना आसन लगाइए ना, जल्दी से लाइए ना। प्रणाम पंडित जी, लगाबै छी, प्रणाम, लगाबै छी। प्रणाम। हाँ हाँ, निके रहिए, प्रणाम। निके रहिए, हाँ हाँ, जल्दी आसन लगाइए। जल्दी आ, राशन की बात आसन करता है, ये तो हमको समय नहीं है, हाँ? और ऊपर से विलम्ब कर रहे हैं। बाप रे। ये क्या? आसन। भाग, हटाइए हटाइए, उठाइए इसको, उठा कर फेंकिए उधर। ए, की उठा के फेंकिया। की भेलै? अरे जजमान को हम पहले ये कह दिए थे, हैं? हम नीचा में नहीं हम भोजन कुर्सी टेबुल करेंगे। दिअ नहि आनि कऽ यै, कुर्सी टेबुल कुर्सी अपना टेबुल? घरमे तऽ हेबो नहि करे कुर्सी टेबुल, आब की करियै? आँय, कुर्सी टेबुल जे कहै छियै से कहाँ से दियै? कहले ने छियै कुर्सी टेबुल छै घरमे है नहि ना? आँय? रे नहि है तऽ कुर्सी टेबुल नहि है तऽ कोनो आसन लगा दियौ ताकि बुझाय कि कुर्सिये टेबुल है। है जजमान, पंडित जी नहीं मारते। क्या समझ लिए है या क्या समझ लिए है? हमारे गरीब पंडित हैं, व्यवस्था अरे करै छी, गरीब पंडित करै हैं। छी। अरे हम लग्जरी जिंदगी जीते हैं, लग्जरी जिंदगी। हम बुझै छी अहाँके बारेमे, अहाँ लग्जरी से जिंदगी कुछ जियै छी। कह के नहि की की करतै बुझत केहन बिटंडी वाला पंडित जी छथिन। आँय, कुर्सी टेबुल पर- नीचा में भोजन करवाइएगा। क्यों? नीचा में। आँय, वो ना कह के रास्ता में कह दिए। अब कुर्सी टेबुल अखन में कतऽ से जेबै लाबै लए? तऽ जरा सुनू हमर बात, कहाँ गेलै? जल्दी लाइए, जल्दी लाइए। नीचा में फेंकिए बोरा तोरा के। आ, ये ये क्या है? कपड़ा है। ये क्या है? हाँ। अरे टेबुल आगे बैसाइए ना। आहाहाहा। एहि पर बैठथिन पंडित जी। आइ पर बैठ जाथिन, आइ पर खाना खा लेथिन। अरे भऽ गेलै। कुछ कुछ वाला लाइए ना कुर्सी। पंडित जी, कहलहुँ नहि कि अपना घर में कुर्सी टेबुल नहीं है का? धत! नहीं था तो दोसर ढंग से लेके आते। पंडित जी, अते गुस्सा थुन नहि, कहुना कहुना बस हमर जितिया के पारण बस भऽ जाय। अच्छा पंडित जी के पूछल छलियन हन कि चूड़ा दही चीनी अचार पर प्याजो काटि देबन? फट फट है जजमान, अरे समझाइए, समझाइए। पंडित हम चूड़ा दही चीनी हम खाते हैं। चूड़ा दही नहीं खेथिन। बुझ। कियाकि बेचारा जे डायबिटीज के पेशेंट छथिन का, जखने दही खेतै चीनी में डालहे पड़तै। के दैया आ दैया? चीनी खेतै तऽ बीमारी ऊपर भऽ जेतै। ये कोन पंडित जी छथिन? ताहि दुआरे चूड़ा आइयो। दही नहीं खेथिन। पंडित जी सब तऽ चूड़ा दही चीनी सब खाइ छथिन ना? पंडित जी, हर पंडित जी भोजन में तऽ चूड़ा दही सब खाइ छथिन अरे ना? देखिए, हम जजमान के समझा दिए, चूड़ा दही चीनी हम नहीं खाएंगे। तऽ की खैबै? अरे घी में छान के एकदम फुलकी लाइए, घी में, घी में। फुलकी? हाँ। पंडित जी, अपने कनी कहिए, एक तऽ हम पाहुनौ तऽ 2 दिन के सहब, हाँ, अते कहाँ से करऽ जेबै? आँय, ओ तऽ कोना कोना के दालि भात तरुआ अपने से कैली हन, नसिया कोनो काम के, नंद कोनो काम के। दालि भात तरुआ अपने करा खाना। गेल, बनि गेलै से? हाँ। पंडित जी, अब जे बनि गेलै वएह ग्रहण कऽ लियौ। तब बुझलहुँ। की लिए फुलकी छानै ला? दालि भात तरुआ छै पंडित जी, इएह भोजन में परोस दियै। अरे भात कौन चाउर के है? कोटा वाला चाउर के है भात? कोटा वाला चाउर? कतऽ के चाउर? टी एस चाउर छै तऽ। दोकान वाला है? हाँ, टी एस वाला। दोकान वाला है का टी एस चाउर के भात? मिहिकी चाउर के भात है कि मोटका चाउर के भात है? आ, मोटका चाउर के भात है। फिर देखिए, फिर देखिए। पंडित जी, चरहा चाउर के भात हम खेबे नहीं करते कोई हैं। बात नहीं पंडित जी, है के नहीं होगा, हमर भाग उतार दिअ। ठीक। कह दै छी। लाओ। भूख ले हमर कनि। लाओ जल्दी से लाओ। तऽ छिपा में दियन कि हम पत्ता में दियन? भात अहाँ के छिपा में हम खाए जाओ। नहीं नहीं। अहाँ के छिपा में। पत्ता में देबै? आँय, बात कतऽ करैया के हमरा। तरुआ छनै छी? छानि दियौ ने तऽ। बाप रे बाप। जल्दी लाइए। गरम गरम पंडित ला तरुआ छानि दै छै, की कहै छी का? पंडित जी, आब ज्यादा गुस्सा थिन ने, हम सब कुछ लऽ कऽ आबै छियै। कखन पत्ता काटि के रखने छलहुँ? पंडित जी, आब पता कखनो के रहै, खैबै तऽ अहीं ने ओहिपर। आँय, कहियौ तऽ। अरे बात ये है कि कौआ सब पत्ता पर चटक कर देता है, धुया है कि नहीं धुया है? सरकार, हम केहन बात करै छी? अहाँके बिना धोले चाहे कोनो गलत तरीका से खिएबै तऽ हमरे ने पाप लगतै। हाँ। आब अहीं कहियौ तऽ। यही होना चाहिए, जल्दी लाइए। वएह तऽ बात छै ने। मार दीजिए पान। ए लिअ, भेलै। हम जल्दी से अहाँ तरुआ छानू ने। छनै छी, छनै छै ये, छनै छै। मनसा कहीं के नहि तहन कोनो काम। हे। बढ़िया जकाँ पंडित के हे। बनि करब। आलू के तरुआ हमरा 4 गो देब आ परोड़ के 2 गो दऽ देबै। हे, परोड़ मिलत, मिलत, मिलत। हे, आ तिलकोर के पत्ता के से तैर लेब अहाँ। हाँ। यौ सरकार, तिलकोर के पत्ता के अलग छनलियै हँ। कते त्रिपेक्षण वाला पंडित जी है। हाँ। आइयो, ई पंडित जी कहियो खैने नहि छथिन तरुआ उरुआ अपना घर में किए? आँय, ओते फरनाबै छथिन। छोड़ू ने, यहाँ के पारा न करवावे के है। से तो सही बात है, हमरा कहुना के पारण करा दिए। चली, नहीं मिले है पंडित। आ हे, कोबी के फुलकी वाला छानि के ऊपरे से दे। यौ सरकार, ठीक। अखनी कहाँ से कोबी लइए? अखन 200-300 के किलो कोबी छै तऽ हम कहाँ से लइए? गरीब दुखिया आदमी छी हम। अरे ये केहन बात करै छी अहाँ? हैं? केहन सुंदर चार पर हवे एल्बेस्टर देल गेल आ कहै छै गरीब दुखिया छी। बुझो तऽ कथी रहै ला। आइ जे मैं पंडित जी ला तारू वा छनाई छी ना, आइ जे मैं पंडित जी ला तरुआ छनाई छी ना, आइ गे my पंडित जी के अपन श्यामनाई छी ना। फेर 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 फेर, ई कोन बात, ई कोन बात? अहाँ किया हमरा श्यामा न? हैं? श्या तऽ हमर बहू ने मानते यौ। पंडित हमरा जी। अपने अछैत बहु। यौ पंडित जी मजाक की कहै केलहुँ छी? मजाक केलहुँ आइ हँ। मनसा के इएह सब आदत से हम परेशान छी। इएह सब आदत से सारा लक्षण मुखिया वाला है, देखने छी अपने। मोगी जी का कपड़ा लत्ता पहिरना, सब कुछ मोगिया जी का करना, हमरा बड्ड तामस अबैत रहे देख देख कऽ। एना किया करैया से? मन के बढ़ाबै यौ पंडित जी, हुनके से पुछियौ ने। अरे बोहे पूरा भैया रे ननदी पवनमा करे रे कैसे कर रहा है ये? शोर। असैया के तोरल कार्य देहिया आ राजा के तोरल कार्य देहिया दरदिया करे पोरे पोर असैया के तोरल कार्य देहिया। चुप रहू अहाँ मुगिया हवा कहीं के जाके है? बता तरुआ। है भोजन करे देब कि नहीं करे देब? करू ना यहाँ से के आ बहु के तोड़ै छै देह हाथ तोड़ै छै हैं? गाना गबै छै, प्रोग्राम में रहै छियै ने पंडित जी। भगलै भगलै में रहै छियै यहाँ के जितिया पबनी के उपलक्ष्य में। पंडित जी ओहिके बाद जे यहाँ के छठि पूजा के उपलक्ष्य में, आप दुर्गा पूजा के हमरा उपलक्ष्य में। क्या साइड रखू ना, जाओ ना फिर पहले हमरा पारण कर देना पंडित जी के भोजन करवा दिया ना। भगलै करबा अहाँ सरकार दालि भात या तरुआ बनने चलियो, अपने ग्रहण करियो सरकार। बुझियो ग्रहण करियो। अरे ये पर नहीं पापड़ आयल, नहीं कोबी आलू के तरकारी आयल। आँय? की यहाँ से पारण करबै, की करबै यहाँ से पारण? आँय? इएह सुखले रुखले भोजन करै सरकार हम अहाँ ला तऽ दही चूड़ा रखने छलहुँ हँ, लेकिन अहाँ कहलियै हम डायबिटीज के पेशेंट छी हम, ताहि दुआरे छोड़ि हैं? दालि भात देलहुँ हँ, ई तऽ अपना ला बनौने छलियै। की करै छी? अच्छा जे भेलै से भेलै, ग्रहण करू पंडित जी। की करबैया आइ, ओना तऽ हमर कनिया अपना मन से दही चूड़ा व्यवस्था केने छलखिन क आ पंडित जी के भोजन छै दही चूड़ा तऽ आ ई छलै दालि भात तरकारी तऽ ओ अपना लए बनेने, आब अहाँके खुआ रहल तऽ खाउ। जय हो जय हो वंदे जय हो। आओ पंडित जी आओ यहाँ। ए रुक जाओ, ई बनरा पंडित जी के तो समझ आ हाय, किसको तुम बोला रहा बनरा पंडित? किसको आपको बोले हैं, हमरा बेल्ट में आप क्या आदमी हाय, ई कौन हरा संग जा, कतौ जा, से आ जा। गया है? हम आए हरा संग, आप आए हरा संग। हाय बेहुदा, हाय मुंह संभाल के पड़िए। हाय तू पहले मुंह संभाल के बात। कथी मुंह संभाल के बजना है पहले से। आप से बड़ा बजना हम क्या सीखेंगे बजना? ए, यौ, हमरा अब दूसरो पंडित जी आबि गेलखिन, दुनू में महाभारत होतै अब किया? एगो देखियौ ना। हाय के पूछै छी? या पंडित देखबै जी तू हमरा ना बढ़िया देखेंगे। ए, कथी सब पड़ आइरी जाएगा? गाड़ी पंडित नहीं रे। हमू आइरी गाड़ी नहीं है। तोरा जका हलगंडा पंडित नहीं छियै। कथी? भाग। ए, गाड़ धे के लून में आ जा। आपको ना गाड़ दिए गलती रहा तब चश्मा हमारे कहीं के मोबाइल लेके घुस हैं? कोने कोने होय हा, ओते देर अहाँके कहाँ लागि गेल? भौजी पंडित जी दूसरा आंगन में चल गेल छले ना, त ओकरा लेट ले गेल। लकड़ी जे ने यहाँ दुनू भोय पहिन करबाबू, जे ने हमर गंजन करबाबू अहाँ दुनू। बेसी बजले ना तो सोजा मुड़ी यौ पंडित जी, आप क्या मुड़ी पकड़ के सोजा ही सीधा लिखा पंडित जी। क्या क्या थी बात? वाह के पूछै छी? आप क्या पूछ रहे? तोरा से कथी में कमी है रे हमरा? चार गो के टावर बसाए है। रे कथी के टावर? एगो में एयरटेल के है, एगो जियो के है, हाँ। एगो पुल पुल के है, हाँ। एगो में लेंस के है। अरे वाह, क्या पूछ रहे? चाचा वो टावर कैसन है? एक ने त्या त टावर बैसे नहीं छै घर पर, हैया कपार पर का केस उड़ल। केस जकरे वो कायद रहता है तकरे केस उठता है। अरे भाई कथी तोरे भाई हल्ला गुल्ला नहि ने करू अहाँ दुनू अहाँ। हम त ऑनलाइन जजमानी करै छी ऑनलाइन। अरे ककरो बाप के श्राद्ध करे के रहै त ऑनलाइन हम करवा दै छियै, आ तू हमरा में पड़। हमरा न भाई के पकड़ के लो जाता है। यौ रे भाई धरा भाई करता है। ये ना रे हमर कनिया केना जाय बड़ा खतम होतै। आपको ना लो बराबर बढ़िए। फाड़ देबो रे। आपको कभी ए, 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 क्या पूछ रहे? या पंडित क्या पूछ रहे आप? नहीं नहीं मन क्या पूछ रहे? ए, हमको छोड़ या दे। पंडित जी। आपको हम छोड़ देंगे। क्या पूछ रहे? या पंडित जी। क्या पूछ जे कुछ कहियो ना हमरा बुझाई मत होय है ये। क्या पूछ रहे? हमरा में सकबा रे सकेंगे नहीं। कथी का कमी? या पंडित तू को बोटिंग करे नहीं छी। आप दू को कराए है तो एक हम हाथ जोड़े, चार को एक हाथ कराए जोड़े। हैं। के बुझै छी रे? 10 बीघा चल 15 बीघा में हम अपने के धान रोपने छी। बे आपका हुआ 15 बीघा में जान। रे लग्जरी जिंदगी जिए छै, लग्जरी जिंदगी। आप सब गाड़ी बहुत पंडित जी जीते हैं। सुनू पंडित जी क्या बात बात करे आका धोखाधड़ी में आबि है हाथ जोड़ै छी। जब यहाँ के एकरे बजै के था त हमरा क्या के बजल किला बजल। अरे वो बुझियौ जे बेचारी के नहीं मालूम रहे तें दुआरे बजा आ लेलकै। कोई बात नहीं, हमरो बजा लेलो तो सब बजा लेलो। जब दुनू आ मार भसबै ला सब क्या करै छी? जब दुनू गोटा बजा के मारा नहीं करबै छी। हे पंडित जी गलती भऽ गेल हमरा सबसँ, बुझली ना? हाँ आ धोखा में आबे गेल छै दुआनी, भोजन कऽ लिअ बुझलहुँ, आ ओहिके बाद जे नीके नुक आपको छोड़े न रही। दुश्मन माँ के साथ हम भोजन करब? हैं? आपको छोड़ेगा नहीं। नहीं, हम गोली मरवा देंगे इलाज पर तो फेर कट रे बा रे, पिस्टल हम अपने लऽ के चलै छियै साथ में रे। ए पिस्टल लऽ के चलै छियै। बच्चा अपन दुर्मतिया लागल कि पंडित जी के सोचलो भोजन करवा के हम पारण करब रात दुनू मोर भंजवा। केस कऽ देबो तोरा पर केस। आप हम छोड़ देंगे। हाई कोर्ट तक तोरा खींच के ओइसे पहले हम मरे हाई कोर्ट से लीड ओ कर बच्चा, देंगे। कत्ता से पंडित जी, जानकारी है से बेसी हम जानते हैं। गलती हमरे सब में है जे दू आदमी के बजा लेलहुँ। आब की करबै, आबि गेल छथुन तऽ यहाँ भोजन कऽ लिअ, ओहो कऽ लेथिन। आँय? जानकारी कतऽ से हेतै रे? आपको कहाँ दो जानकारी? राइतो कुना एगो थाना वाला के हम बाप के श्राद्ध कऽ के एलियै आ तो ओकरा कहि देबै फोन कऽ के तऽ तोरा बाप के श्राद्ध। थाना वाला से बेसी तोरा बाप के बेसी से हमरा पहुंचाए थाना वाला बाप के हाँ। कथी? ए हला गुला। कहिया हुआ? थाना देखियौ, बेर कतऽ चलि गेलै क हमरा कन्या कखनी पारन गेल? मनसा जे ने करवाबै सोच ले हमरा, तू सोच ले। की करबै, छोड़ू ओकरा दुनू के। सबटा यहाँ सब केलहुँ, अहाँ सब केलहुँ। ए कनिया, हमर भूखे लेटुआन भऽ रहलै हन। अपने दुनू आदमी खा लिअ, भोजन कऽ लिअ। इएह संग के साथे हम बात पूरा भऽ जेतै। हमू खाएंगे से का देते हैं। हाँ, तें दुआरे कहते दुनू आदमी हाँ, तो खिलाएंगे। जल्दी करिए। दुनू आदमी खिलाएंगे हम। लगाओ, ये लगाओ। जी मान गेलै। हिनको लगा दियौ। जी मान गेलै। लगा दियौ भोजन। अच्छा ठीक छै, बैठा, हुनको लगाबै छी। दुनू आदमी भोजन करे, दुनू आदमी के दक्षिणा मिलत, दुनू आदमी के कपड़ा मिलत, है ना? ठीक छै। अब आइ दिन के बाद एहन काज नहि होतै। अहाँ तऽ कत दिन से नजरे नहि अबै छलियै क तें तो बुझल कि अहाँ मरि गेलियै, तें तो हिनका बजा के लऽ एलियै हँ। लगाम लगा के बोलिए से सोच के। हैं? कथी? हम मर जाएंगे, आप मर जाइएगा, हम क्या मर जाएंगे? बुझियौ, बुझियौ जे जे जमाने के शराब छै ते पंडित जी के भाई मारे तो मारे। उएह ने कहै और छी। मारे तुम्हारे जाके जोश नहीं रे भाई आ रहा है, पता नहीं। यौ, शुभ शुभ कौन के अथी भोजन खाली करियौ। खा के तो बाहर निकलता। तू हो निकल बाहर न गाय फाड़ दल फेर कथी तू देख ले तू। देखबी तू? हाँ, देखबै। तू? देखबै। पंडित जी, यौ भऽ गेलै यौ। हल्ला गुल्ला नहि करू। भोजन करू ना। की बुझा रहल छी? शुभ शुभ के भोजन करियौ ताकि हमर कनिया भोजन करतै। बेचारी भूखले लेठुआन भेल छै क जजमान, अहाँ कथी लए घबराइ छी? अहाँ ओम्हर तैयारी करू, देखियौ ओम्हर की केना की। अच्छा ठीक है, अपने सब बैसू, बैसू आ खाओ, भोजन कर। पंडित जी। दियौ, दियौ, हुनका सबके दियौ। जल्दी से भोजन करू पंडित जी, मरि रहल छी अपने आप। दू साँझ के सहल छी, अहाँ सब तो नीके नीके भोजन करते। भाईजी। हाँ। भाईजी, दुनू गोरा भोजन कऽ लिअ। हटाउ, हटाउ, जे भेलै से झगड़ा लड़ाइ। तैया भाईजी, अखन ते उठा पटकी एते गारा गारी केलकै, तुरंते में कहे भाईजी। चलियौ। दोसरे के जजमाने के बुड़बक बनबै ई सब। हाँ, होइयो, होइयो भाईजी, होइयो। दुनू भाईयारी के बुझियौ क्षेत्र में एकदम जजमान आर के पकड़ के राखे के छै की? रखैये के छै, छोड़े के नहि छै। भौजी देखियौ ने यै, भौजी दुनू के कते मेल भऽ गेलै आ कते मारपीट भेलै सामने। मर जाबिए दाई। की पानी लेबै? नहीं नहीं, पहले भाईजी। खाइ दियौ ना। जजमान के लेकिन जवाब था एकदम बढ़िया देखा बनल जाए। छै। बहुत सुंदर बनल है। अच्छा, राक्षस ढुकि गेल हन दुनू पंडित जी के। देखियौ ने केना खाइ छै। भाईजी। भेजू। कहियो आँखि नहि देखने छै, बुझा है तेना खाइ छै, देखियौ ने। दाई, हमरा ओते नहि कुछ बाजला। अहाँ बैठू, खाना खाना निकाल रहल छी अहाँके लेल। यौ। अहाँ बैसू कातमे, कातमे बैसू आ पंडीजी भोजन कए रहल नहीं छथिन। मर जाब बुझा। कातमे आउ, कऽ लेब। कते दुनू पंडित जी लड़लखिन। हाँ, दुनू एके जगह छथिन भैयारी तऽ। हाँ भैयारी। भैयारी, कहलो अपने के कटमालपुर में जजमान है नहीं हो? हाँ यौ। झरझरिया बाबू हमरा फोन केने चाल, कहलका हमरा पोता के मूड़न करबाक या पंडित जी, तऽ उएह जाय पड़तै, तऽ हमरा तऽ परसू ये, चलबै? चलब ने, किया? हाँ, दुनू भैयारी रहबै तऽ ठीक रहतै की? हाँ हाँ। ये चलो पटिवाली, कहली कि पंडित जी खैर खा रहल हन तऽ अहाँ चलू ने, खा लू ना। बुझौ तऽ केहन बात करै छियै आयो पंडित सब। पंडित जी सब भोजन करिते छथिन तऽ केना ओहि बीचमे हमहूँ जाउ भोजन करि लू? नहि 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 नहि, पहिले हिनका सबके विदागरी कर देबै, बर विदाइ दऽ देबै, तकर बाद ने। की दाइ? भैया, तोरा बुझे नहीं आबे। हाँ भौजी ठीके कहै छै, पंडित जी के विदागरी कऽ देतै आंगन से, ताहिके बाद तकर खेबै बाद ने भौजी। जे हम कहलियै भूखल है तें दुआरे। मान लिअ भूखल छी, मान लिअ हम 2 दिन के सहल छी, लेकिन आब कुछे देर ला की जाइ छी? हाँ। अच्छा ठीक है। जाके देखियौ। उठै छै पंडित जी से। लेथिन तऽ नहि। पंडित जी आउ, आरो भात सब लेथिन? नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। तरकारी दालि सब। यौ सरकार, एगो अहाँके घर नहि है। आइ तऽ बुझते जे पारण के दिन छै, हमरा कतेको जजमान से ओतऽ तऽ जाइ अहाँके छै। 20 गो अंगना में जाके, 20 गो अंगना में। आ भैया, तऽ ई दुनू पंडित तऽ हियाँ पर भर ढील खा लेलक, तऽ दूसरा अंगना में कथी खेतै? अब हिनकर जे कर्तव्य से करतै नहि, आँय जजमान के छोड़ि देतै? हे दाइ, अतना ने कने। की? तखनी तऽ एकेटा पंडीजी के अपना सब सोचने छलियै। हाँ। एकेटा पंडीजी अयथिन तऽ एके गो धोती छलै, तऽ एगो छलै बक्सा में, सएह निकालि कऽ दऽ देलियै यऽ। तब तऽ ठीक केलियै। कहने छलियै 201 रुपैआ देबै हम पंडीजी के, तब दू गो एलखिन तऽ एक एक तऽ सौ दुनू दऽ गो दियौ। एक एक सौ दऽ दै छी। हाँ, तऽ 101, 101 की तऽ करू? ठीक है, तऽ ढेरा बाँटि देलियै। हाँ, तब की करू तऽ? ई नीक चलि भेल। देखना तऽ दुनू कोइ के निमाहऽ पड़तै नहि? हाँ, तऽ पुण्य के काम भऽ गेल। हाँ, आ दऽ दै छी, खाइ लेलखिन, बस बर विदाइ दऽ दै छी तकर बाद। हाँ, तऽ अहाँ अपने हाथ से देबै? हाँ, अच्छा ठीक छै। ठीक छै, हम जाता हूँ ने। जाउ जाउ। ठीक। जजमान छी यौ। भऽ गेलै पंडीजी? भऽ गेल, भऽ गेल। भोजन आब भऽ दक्षिणा सब देबै। हाँ हाँ हाँ, पंडीजी। ओहो सब मिलत, ओहो सब मिलत। कहलहुँ कि दक्षिणा में की सब लेलियै हन? या धोती, गमछा, गंजी सब है। दुनू गोला है ना? हाँ, आ 101 रुपया के दुनू गोटे के दऽ दै छी। की करू, आब दू दू गो आबि गेल। लाउ लाउ, जल्दी से लाउ। पंडीजी। हाँ। ई लौथ, एहिमे धोती, गमछा, गंजी छै। ओ। पंडीजी, इहो लौथ। ठीक छै, ठीक छै। पंडीजी। एक सेट अहाँके, एक सेट हिनका देलियनि हँ। आब दुनू आबि गेल तऽ खाली हाथ थोड़े जा देब। जे गरीब दुखिया के जुड़लन से दऽ रहल तऽ छै। लेकिन हे एक सौ हमरा एक भौजी छनि। के आशीर्वाद देबै अहाँ सब पंडीजी, एक सौ बुझलियै? एक। लेकिन हे, बड़ा कम देलियै दक्षिणा अहाँ सब। गोर आ लगै छी नीके रहू। की पंडीजी। करबै, कहलकै यथा शक्ति वथा भक्ति। कम से कम 1100 रुपया यहाँ के दैके चाही। पंडीजी, गोर लाग ने आब जहिया तू होतै गे। ने कोनो पाबनि तिहार करबै तऽ हाँ हम हाँ देबनि। नीके रहू जरूर जजमान। जरूर देबनि जहिया होतन तहिया। अच्छा। आ बस एतबे आशीर्वाद देथिन कि एकटा लाल गुलाब हमरा घर में आंगन में जल्दी से आबि जाय। ए हेबे करतै, हेबे करतै। जितवाहन महाराज के कृपा रहतै तऽ जरूर संतान हेतै। हाँ ये पंडीजी, धन्यवाद हमरा पंडीजी। शौक लागे भतीजा खेलबै लए। आहा, ठीक है। धन्यवाद जे हमरा आंगन आबि कऽ भोजन केलखिन, चलै हमर छी, पबनी चलै छी। सफल केलखिन। चलू भैया, चलू चलू। अबैत मानो रहब पूजा के कोनो कोनो बेर मौका पर। आइयो देखियौ, 2 दिन के सहार छलै हन, तैयो कते नीके नीके हम जितिया पाबनि करि लेलियै, कनिको कोनो बाधा नहि। पंडियो जी के भोजन करबा देलियै। आब हमरा हिम्मत नहि है, आब हम अकेले। आब अहाँ पहिले भोजन कऽ लिअ। आँय। भोजन कऽ लिअ। दिया गे, ये दाइ। हाँ हाँ। ये बोलिए। की कहै छियै, मरै छी। एक आप गिलास पी ले। टेंशन नहीं लिया ना, पानी आने छी की। बाहु बाह, टेंशन केना लेलु ये? हाँ हाँ हाँ। बुझियौ। हाँ, लियौ, सबसे पहिले यहाँ भोजन करू। आँय। भोजन करू। बुझ, भूखल में तऽ खिएतै मनसा, कते निकालि देलकै हन। आइयो भूखल में लिया खिएतै। भौजी, पानी लिए। अच्छा ला। खा लिअ प्रिया, बैसब। अयो, कते दुख दर्द हमरा होइ हा। पाबनि तिहार रंग रंग के दुख दर्द केना झेलबै, केना हम जीबै? आब की कहै छी, तऽ पबनी छोड़ि देबै? नहि। आँय? नहि, केना छोड़बै? जितिया पबनी हमरे माय अहाँके देने है कऽ सही बात। जे कनिया अहाँ जे है मरतो दम तक जे जितिया पबनी नहि छोड़ब। सही तब ने बात। अहाँ कऽ रहल छियै हाँ। हमरा खातिर जे हमर सैके जे है कया समांग जे है बनल रहै। हे, अहाँ खातिर नहि। बुझा। केकरा तऽ? अपन होय वाला संतान खातिर। बुझियौ, हम तऽ किछु औरे समझ भैया लेलियै। के तऽ बुझा नहि, बुझे आबै छी। अहाँके भैया सठिया गेलखिन हँ, जाउ जाउ, उम्र होतै तऽ सठियाल जाइ छथिन। हे जितवाहन महाराज, हमर कनिया जे झुरझुराइ है ओकरा नीक जकाँ समांग दियौ, नीक जकाँ समांग दियौ। हँ, आ धिया पुता जे हुनका पेटमे नहि होइ है, हुनका कोखिमे नहि होइ है, तऽ हम चाहै छी कि एहि बेर जे है हमही गर्भ धारण कऽ लै छी। बुझ। बुझियौ। भैया ठीक है, सठिया गेल छै। तऽ की भेलै तऽ? केहन छी जे मौगी के काज से मर्द जेना करतौ यार? हम चाहै छी अहाँके कष्ट नहि दी, सबटा कष्ट हम अपना ऊपर लै लए चाहि रहलियै, ताहि दुआरे जितवान महाराज के कहै छै का चुप रहू। जे एहि बेर हमही गर्भवती भऽ जेबै आ हमही बच्चा दऽ देबै हैं, ठीक नहि रहतै? भैया, हम छियै लगमे, तू एना केना बोलै छै? शरम आर नहि आबै छै तोरा? मर्द धिया पुता जन्म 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 के मर्दावा क्या जन्म? देखलियै कतौ? साइंस में कहै है, फेसबुक में देखने रहियै एक दिना, फेसबुक में अहाँ देखने तऽ रहियै। फेसबुक के दीवाना छै, फेसबुक में की की नहि देखै छी। जाउ रे जाउ। आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय आयो सरकार, कनिया बेचारी कष्ट में रहतै तऽ ओकर दुख दर्द जे मर्द नहि लऽ सकैए अपना ऊपर। आँय, ताहि दुआरे हम चाहै छी कि कनियाके धिया पुता नहि भेलै तऽ की भऽ गेलै? हूँ? हमे अपने गर्भवती भऽ जैतियै आ हमही बच्चा दऽ दैतियै का। आ यहाँ सब अयती छठियारीमे, ओतहि पर जे मछली भातके भोज रहितै। हूँ, कोइ आदमी आदि गुड़ नेने अयती, कोइ आदमी सठौराके दबाइ नेने अयती, कोनो आदमी जे हेम पोसपा नेने अयती है ना। छठियारेमे जे है दंगली भोज होतै का, उएहमे अहाँ सब आयब।